3700 टका नफा होइत रहै तऽ एहिठिना 37 टका नफा भेलै। एनामे तऽ हमहूँ डूबि जेबै, हमर कनियो डूबि जेतै, दोकानो डूबि जेतै। ठकि कऽ चलि गेलै वास्तवमे यार। मोटो फटि गेलै, भेटतै। के छै हो दोकान में? छै कोई की नहीं? या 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 या, बैठू बैठू। की नाम भेल भाई? हमर नाम की भेलै ताहिसँ अहाँके मतलब नहि यऽ, सामान लैके मतलब यऽ ने। नया दोकान देखलियै, कहलियै भए सकै छै इंडियन कपड़ा चोरा तोरा के लाबि के बेचैत हेबै की, ताहि दुआरे हमरा पूछे लेल, नहि तऽ अन्यथा नहि। एहि जगह के नाम की भेलै सर? अहाँके एहिठिना इंडिया या नेपाल करैके यऽ कि कपड़ा लैके यऽ? कपड़े लैके छै सर। हम जाइ छलियै गाड़ी से ओनर गाय घाट दिशा, देखलियै कपड़ा दोकान तऽ मजा हमर कनि कन्है छलै, कहलियै रे मजो लऽ लेबै आ कनि कपड़ो लऽ लेबै। हमर नाम नहि पूछू, दोकान के नाम पूछू। दोकान के नाम छै ओमकार वस्त्रालय, सुरुंगा नगर पालिका, वार्ड नंबर 1। ठाँव के नाम की भेलै? ठाँव के नाम सिसवारी। सिसवारी। अहाँ हम तऽ पहाड़ एरिया बुझाइ छै, लगै छै अहाँ बॉर्डर साइडके लोक, ताहि दुआरे शंका लगल हमरा कि ओहि दुआरे पुछि लेना था। नहि लेब, गलती भेलै तऽ माफो कऽ देब। मजा छै बढ़िआँमे भाइजी अहाँ लग। अहाँ तऽ जेना लगै छै सीआईडी इंस्पेक्टर रहै ना, हमरा आरके अथी भ्रष्टाचारी करै छै, अख्तियार के आदमी जकाँ लगै छै। नहि भाइजी, एना छै कि हमरो के प्रतिनिधि लोक छियै, नया दोकान देखलाके बाद जे छै शंके लगल। आ देखलियै जब इंडियने ब्रांड सब छै, की छै? कोन मजा लेबै? छोटका लेबै कि बड़का लेबै कि हाफ लेबै कि फुल लेबै? हाफे वाला देखाउ ने। हम जे डिमांड करब अहाँके दोकानमे से दिए जाते? हे, डिमांड के चिंता नहि करू अहाँ। ओमकार वस्त्रालय सिसवारी के नाम ही छै, ककरो से पूछ लियो अहाँ। ए सेम बात छै। बात करै छी अहाँ, लिअ। ए कै रुपया लै छियै सबके? ई जे सब जोड़ा के 100। आम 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 आम। ई तऽ 50 रुपया मे दै छै यौ लोकामे, अहाँ तऽ 100 लेबै तऽ केना हेतै ना भाइ? एहिठिना मोजा किनै लए आयल छ कि खस्सी बकरी किनै लए आयल छ? अहाँके बात सुनि के तऽ लऽ लै छी एकटा, मोन मोन नहि ई अहाँके कोबी तरकारी लेकिन ले ले आयल छ। अहाँके सकलो नहि यऽ तरकारी बेचै वला कि एना बजै छी कैला अहाँ? हम तऽ भाय एहिठिना अथी दोकान मे दोकान करै छियै से नहि देखै छियै अहाँ? ए ठीक छै भाइ, कते देबऽ पड़तै? 50 रुपया? 100। 50 नहि हेतै? हमरा विचार से भरि से अथी गर्मी आवल जाइ छै, जाड़ा गेल जाइ छै, ताहि दुआरे मार्केटिंग करे लए आयल छै। नहि भाइ, तेना नहि छै, अहाँ अलग गलत छै। ओकरा हेतै 1000 के? नहि जे नमरियो छै। नमरी लौ ने, कोन लेबै? दूटा दऽ दिअ ने, 50 50 दूटा लऽ लेबै, एकेटा लऽ। ए, लेबा ये तऽ लिअ, नहि लेबा ये तऽ रास्ता नापू। पिन के ट्राई करी, छोट हैत तऽ फिता करऽ पड़त। नहि, तेना नहि हैत। आब चेक नहि कर। अरे भाई, तू अपना पैर अनुसार के ले ने हो। तऽ आब हम नापै जे छोटे बुझाइया, पिन लेबै तऽ छोट नमहरका छै ने, नमहरका ले ने। लऽ पहिले पिन्है छै, छोट हैत तऽ फिरता करऽ पड़त भाईजी। नहि यौ, ठीके यऽ भाईजी। केहन बढ़िया तऽ भेल, हीरोए जखन लगै छी। अहाँ गैर नहि फुलाब, हम कपड़ा नहि लेब अहाँ दोकानमे, अहाँके बोली भाषा टेढ़ यऽ। आ अहाँके बोली भाषा सोझ यऽ। गलती भऽ गेलै, माफ कऽ दियौ। अहाँ कहै छी इंडिया से मंगबै छै, एतऽ से मंगबै छै। बुझलियै, अहाँ अपन दोकान पे रहू। अहाँ देलियै मजा, तकर लेल बहुत बहुत धन्यवाद। आओर सबके कहबै अहीँके दोकानमे आबि के लेतै, कनि मिला अहाँके के। धन्यवाद। जाउ, कतऽ कहाँ से दिमाग छाटै ले चलि आबै छौ भोरे भोर। ओमकार वस्त्रालय छी की हेरे गेरे वस्त्रालय नहि छी? अहाँ सन कते आदमी के कीन लेबै तकर ठेकान नहि छै। आ ताहिमे रामलाल नाम छै हमर, कोनो पुरना खिलाड़ी बुझै 50 टका मे दै छै। दोकान वाला तू छौ? तऽ तू ही छौ। हमरा तऽ बुझेबे ने कले। हमरा ने हमरा कनिया के लेल ने अथी कथी कहै छै बोला, जींस पेंट लेबै। जींस पेंट? हाँ, जींस पेंट। हमरा कनिया के ने हीरोइन बने के बड़ा शौक है, मोबाइल लऽ कऽ टिकटॉक बनबैत रहैत है, तऽ हमरा कनि बढ़िया बढ़िया मोदा आ जींस पेंट ओलो देखाबऽ तऽ। हमरा कनिया के बड़ा शौक है जींस पेंट ओलो पिन्है के। हे। आँय? किछु दिन मे काठ बजेबह। हाँ। फरकी बजेबह। लेबह या अखनी कनिया के जींस पैंट ताकै छ? की बात कले छ हो, देख अखनी बुलहाली में जे उमंग रहे छै ने, दमानी गुजर गेलै। आ बुलहाली में हमरा कनिया के न ओ वीडियो ओलू बनबै के बड़ा थक है, कहलकै जींस पैंट ओलू आनि दै ल। नीक से पूछने छ कि अहूँ हाले में कहल का कनिया चलि देल? नहि, ओ खाला भए कऽ कहै छलै हन। ए, बूढ़ अवस्था में कौन जींस पैंट पिन्ह लगैया? आ थक थक लोग कथी ने कले, तोरा थक है लगल, शौक से सब कुछ कले है उआ। ले शौक पूरा कैले, जवान में तो शौक पूरा कैल भेलो ने। हाँ, बुढ़ारी में शौक पूरा कैले। हमर कनिया ने बोले नीक नाच करैत रहै छै, लगत रहै जेनाकि ऐस बोलियो लाइक सब फैल कए दै है नाच कले में। ऐसा बढ़िया कुर्ता सरवाल नीक है तो कुर्ता सरवाल ले ले ने। नहि लेबै, ओ दल कहलकै, वएह कहलकै जींस पैंट आनै लए, नहि लए कऽ जेबै तऽ मालबो कहतै हमरा। या कतऽ से चलि एलै ये बकलल हाई कहे ने हमरा बेटी। हेलो, देखा केहन छ कनिया, देखे में उजर छ कि कारी छ कि गोर छ कि केहन छ? हमर कनिया आइ हमरा दूला पर भैंस बान्हल है, ओकरा सकल बोल नीक मिले है। आ तऽ उजरे ठीक रहत, ले यह। आ इएह लेबै ने तऽ हमर कनिया पिन्ह कऽ जे नाच करतै तऽ एहिमे माइक नहि ने लगतै? ए, नाच करता कि ड्रामा करता तैसँ हमरा मतलब जे लेबह तऽ से कह, नहि लेबह तऽ से कह। हाँ, इएह लए लेबै। अगर पसन्द नहि हेतै तऽ घुमा देबह ने? आ घुमा देबै, लेकिन लगाबियह ने। नहि तऽ कनि कला पिन्ह कऽ नाच करतै, छमल छमल कऽ लै तऽ बड्ड नीक लगै है, बहुते लोक औरो देखैत रहै छै। ठीके छै, पीन कऽ छोट हेतै तऽ नना या नमहर हेतै तऽ अपने राखि लिअ। एक बेर हम भी पिन्ह कऽ देखियौ। हे, आँय? लेडीज जींस छै तऽ तू केना कऽ पिन्हबाह? हमर कनिया हमरो से 10 हाथ नमहर है। हँ तऽ ताहि दुआरे तू नहि पिन्ह, नमहर जेतै। अच्छा, पैक कए दो। कते कते टका भेलो? 1650। बहुते तऽ नहि कहल, 1650 हो। ए, बूढ़ कनिया का जवान बनबै लिए आयल छै या पैसा तीरे जे मुंह में मेच पड़े छ। कपा कपा कहलकै दुइये टका मे देतै हन या। कते में? 2 टका के नाम कहलकै हमरा। 2 टका में तऽ बीड़ी एकटा हेबे ने कर जाए, 2 टका में जींस पेंट छै। जाओ बैठ ने तऽ भागा। गप्पा गप्पा घर जेबै तऽ कनिया मालबो करतै हमरा। या एना कहलहुँ ने, लए कऽ जाइ छियै, बुझलऽ? काल्हि खुमा हम न अयबऽ। अरे पैसा चाही, पैसा ओना नहि होइ छै। अखने लए कऽ जाइ छियै आ कनिया से बचि जेबऽ तऽ पैसो ने अयबऽ। केना नहि हेतौ? गप्पा बेलना लए कऽ मारतै कि झाड़ू लए कऽ मारतै, समझेमे नहि आबै छै। लोक के देखै छै हेलीकॉप्टर पर चढ़ै तऽ तहू चिल्लाबै छै चढ़ै ला। अच्छा, ले। बाबा जींस पेंट लेते 2 टका कहै छै, दे निकले जल्दी। हमरा कनिया मारतै तऽ गप्पा कोइ ने बचेतै। कहलकै जींस पेंट छमल छमल बला आनै लए। आ जाइ छियै तऽ हम फेरो कनिया के लए कऽ अयबै। एकटा तऽ एलै मजा किनै लए, दिमाग खराब कए देलकै, तहू एल ने दिमागे खराब करे ला। हमरा तऽ डर से देह हुकुल हुकुल कले है। कतऽ कहाँ सकलल हा बकलल हा लोक से चलि आबै छै, 2 टका में जींस पेंट लै छी। अरे मूडे खराब छै, फर्स्टे फर्स्टे बोहनी केलकै। कतऽ कहाँ के नेता छलै ये, 50 टका में मोजा मांगै छै। कार चढ़ै छै 10 लाख के आ मोजा मांगै लए आबै छै 50 टका के। एक रति मुंह में मेचो पड़ो। आब कहै छै बोहनी नीक आदमी कए दै छै तऽ भरि दिन जतरा सुधरल रहै छै। सबटा अकल बाकल से चलि आबै छै जींस पेंट खरीदै लए।